आउ सभगोटाके स्वागत अछि मैथिली फकरा एपिसोड नंबर 2 मे। तऽ चलऽ नहि आबए तऽ अङ्गना टेढ़, इचना पोठी चाल दिए आ रहु सिर बिसाए, अघायल बकके पोठी तीत, हम सुनरी हमर पिया सुनरी आ गामक लोक बनरा बनरी, कध एली हीरा आ मार पसेली जीरा, माय करए कुटौन पिसौन आ बेटाके नाम दुर्गादत्त बाबू, बापक नाम साग पात आ बेटा नाम परोड़, सैके राज महाराज बेटा राज मुँहतक्की, जुड़ा मियाँ के मार नहि खोजा मियाँ तारी, पंचैती तऽ हम मानै छी मुदा खुट्टा गाड़ब हम ओहीठाम। अहाँ सबके जाहि फकराके अर्थ नहि बुझल रहए तऽ अहाँ सब कमेंट करब, ओकर हम अर्थ बतायब। मिलै छी नेक्स्ट एपिसोडमे, ताबत तक लेल सबगोटाके जय सियाराम, जय मिथिला।